टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी नेपाल में 464 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल संबंधी समाचार से। नेपाल में थप 464 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल अछि। देश के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल पीसीआर परीक्षण के क्रम में ई व्यक्ति में कोरोना वायरस के संक्रमण पॉजिटिव देखल गेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी देलनि। थपायल सब मध्य 106 गोटे काठमांडू उपत्यका के रहल छथि। थपायल सहित नेपाल में संक्रमित के संख्या 22,214 गोटे पहुंचल अछि। शुक्र दिन 425 गोटे इलाज के बाद नीक भऽ कऽ डिस्चार्ज भेल अछि। नेपाल में हाल धरि 15,814 गोटे इलाज के बाद नीक भेल अछि। तहिना नेपाल में हाल धरि 70 गोटे कोरोना वायरस संक्रमित के मृत्यु भेल ओ बतौलनि। काठमाडौँका 39 जना, सर्लाहीका 2 जना, ललितपुरका 3 जना, पर्साका 2 जना, रौतहटका 1 जना र तनहुँका 2 जना हुनुहुन्छ। कीटजन्य रोग अनुसन्धान तथा तालिम केन्द्र हेटौँडामा 12का 2 जना, पाटन अस्पताल ललितपुर प्रयोगशालामा काठमाडौँका 5 जना, धनुषाका 1। हाल 6,330 गोटे संक्रमित के नेपाल में इलाज भ रहल अछि। हाल 10,207 गोटे क्वारेंटाइन में छथि। शुक्र दिन 7,926 गोटे के पीसीआर परीक्षण भेल मंत्रालय जनौलक अछि। आर्थिक अनियमितता में संलग्न भेल देखल गेलाक बाद एक गोटे प्रहरी कर्मचारी निलंबन में पड़ल अछि। नेपाल प्रहरी भ्रष्टाचार तथा आर्थिक अनुशासन विरुद्ध शून्य सहनशीलता अख्तियार करैत आयल समय में प्रहरी आचरण विरुद्ध कार्य में संलग्न रहल 2 नंबर प्रदेश प्रहरी गण गुल्म नंबर 3 जनकपुर धाम में दरबंदी भ क प्रहरी चौकी मोहनपुर सर्लाही में कार्यरत प्रहरी सहायक निरीक्षक सुरेश सहनी के निलंबन कयल गेल छनि। प्रहरी सहायक निरीक्षक सहनी के व्यक्तिगत आचरण तथा व्यवहार नेपाल प्रहरी के व्यावसायिक नीति विरुद्ध यथेष्ट प्रमाण भेटला सँ हुनका निलंबन कयल गेल 2 नंबर प्रदेश प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक अंशु कुमार सिंह जानकारी दिलायत। महोत्तरी गौशाला नगरपालिका 11 भरतपुर के राजकिशोर महतो आ हुनक पत्नी गंगा देवी पहिल संतान के प्रतीक्षा में छलथि। महतो दंपति के चेहरा में मुस्कान झलकि रहल छल, मुदा हुनका सभक ओ खुशी बेसी देर टिक नहीं सकल। जनकपुर धाम स्थित राम जानकी हॉस्पिटल में पहुंचलाक बाद राजकिशोर संतान के रूप में पुत्री त प्राप्त केलनि, मुदा पत्नी के सदा के लेल गुमौलथि। अस्पताल आ रेड क्रॉस के लापरवाही से हुनक पत्नी 22 वर्षक गंगा देवी महतो के जान गुमाबऽ पड़ल। अस्पताल आ रेड क्रॉस ब्लड ग्रुप चिन्ह नहीं सकला से ओ मृत्युवरण प्राप्त केली। ओ पॉजिटिव ब्लड ग्रुप के बदला में बी पॉजिटिव ब्लड चढ़ाओल गेल, जे कारण हुनका रिएक्शन भेल आ ओहि के बाद शुक्र दिन भिनसर 9:30 बजे गंगा देवी के मृत्यु भेलनि। सुतकेरी महिला के मृत्यु भेलाक बाद परिवारजन लाश उठाबऽ हेतु तैयार नहीं छथि। मृतक के लाश एखनो राम जानकी हॉस्पिटल के आईसीयू में राखल गेल अछि। सुतकेरी के मृत्यु भेलाक बाद राम जानकी हॉस्पिटल के 2 गोटे चिकित्सक के प्रहरी पूछताछ के लेल बजौने अछि। 2 गोटे चिकित्सक के पूछताछ के लेल बजाओल गेल आ घटना संबंध में अनुसंधान भ रहल धनुषाक प्रमुख जिलाधिकारी प्रेम प्रसाद भट्टराई जानकारी देने छथि। गंगा देवी महतो के सुतकेरी होबऽ समय नजदीक भेलाक बाद पति राजकिशोर पत्नी के लऽ कऽ महोत्तरी के बर्दिवास स्थित स्वास्थ्य अस्पताल में जांच कराबऽ पहुंचल छलथि। ओतऽ अस्पताल में अल्ट्रासाउंड करोला पर चिकित्सक सब बच्चा के तौल 3.5 किलो रहल आ my कमजोर रहला से ऑपरेशने करऽ पड़बाक सुझाव देने छल। चिकित्सक के सलाह अनुसारे अपना सब जनकपुर धाम स्थित राम जानकी हॉस्पिटल पहुंचलहुं। मृतक के देवर रामहरि महतो बतौलनि। अपना सब बृहस्पति दिन बेरिया 4 बजे अस्पताल में भौजी के भरना करेलहुं कई ओ बतौलथि। वीरगंज में 43 थुनवा सहित 142 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। नारायणी अस्पताल के प्रयोगशाला में बृहस्पति दिन राति कयल गेल परीक्षण में जिला प्रहरी कार्यालय परसा के थुनवा सहित 142 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। वीरगंज के मेयर विजय कुमार सरावगी के परिवार के थप 3 गोटे में संक्रमण पुष्टि भेल छैक। नारायणी अस्पतालक प्रमुख medical superintendent doctor Madan Kumar Upadhyay के अनुसार थपायल संक्रमित में 22 गोटे महिला छनि। तहिना संक्रमित मध्ये 3 गोटे 12 आ 4 गोटे रौतहट के छथि। 29 गोटे कॉन्टैक्ट ट्रेसिंग में पता लागल संक्रमित अछि। आर्मी बैरक के थप 5 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। बृहस्पति दिन पता लागल संक्रमित मध्ये 28 गोटे बीरगंज महानगरपालिका, 28 सिरसिया खलवा टोल के छथि। बीतल सन 18 में महानगरपालिका उक्त वार्ड में मास ट्रेसिंग का स्वाब संकलन केने छल। सप्तरी में 5 गोटे दलित युवा ऊपर संघातिक पीटपाट भेल। शुक्रदिन बेरिया सप्तरी के बोदे वर्षाइन नगरपालिका 10 अमरैया में 5 गोटे दलित ऊपर संघातिक पीटपाट भेल अछि। पिटाई से सरोज राम, रामदुलार राम, रामानंद राम, जितेन राम, सुंदर राम घायल भेल छनि। घायल सबके इलाज के लेल राजविराज के यूनिक अस्पताल ल जाओल गेल। पीटपाट के निहार सब में रंजन यादव, शिव कुमार यादव, जितेन यादव, जीतन यादव, चंदन यादव, दलुआ यादव लगायत के रहल घायल सरोज राम बतौने छनि। अश्लील रूप में जातीय शब्द के प्रयोग क क गैर बेइज्जत केलाक बाद विवाद शुरू भेल छल। संयुक्त दलित संघर्ष समिति के सप्तरी जिला अध्यक्ष प्रथम लाल राम दोषी सबके अविलंब पकड़ क संबंधित निकाय संग कार्यवाही मांग केने छथि। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला। ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज। सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आईएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै। पैसा राइका ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल। सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल। अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाऊ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिमीलाई जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर यहाँसम्म जान। तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो। एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा। 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल आज भोलि सधैँ। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। काठमाडौँ उपत्यकाक 3 जिल्ला प्रशासन कार्यालय अत्यावश्यक बाहेक के सेवा बंद करबाक निर्णय केने अछि। 3 जिल्लाक कोरोना संकट व्यवस्थापन जिल्ला समिति के शुक्र दिन बैसल संयुक्त बैसार सँ जोखिम बढ़ल कहैत नियमित काज बंद करबाक निर्णय कयल गेल अछि। अन्य कार्यालय सबके हक में संबंधित कार्यालय निर्णय करत समिति के कहब अछि। जिला समन्वय समिति काठमांडू में भेल संयुक्त विमर्श सँ निजी क्षेत्र तथा अन्य कार्यालय के सेहो भीड़भाड़ आ चहल पहल कम होबय जकाँ काज संचालन कर आग्रह केने जिला समन्वय समिति काठमांडू के प्रमुख शिव सुंदर राजवैद्य जानकारी देलनि। तहिना बैसार सँ सरकार लागू केने सवारी साधन में जोड़ बिजोड़ तथा चलफिर के थप कड़ाई के संग कार्यान्वयन करबाक निर्णय कयल गेल अछि। तहिना बैसार सँ काठमांडू प्रवेश के कड़ाई करबाक, भीड़भाड़ होबयवला स्थान में सूचना जारी करबाक, स्थानीय तह के क्वारेंटाइन बढ़ाबऽ आग्रह करबाक निर्णय केने राजवैद्य बतौलनि। ओ काठमांडू उपत्यका में आइसोलेशन बढ़ाबऽ सीसीएमसी के सिफारिश करबाक निर्णय सेहो केने बतौलनि। तहलाई पनि क्वारेन्टाइनहरू चाहिँ अझ बढाउनको लागि चाहिँ अनुरोध गर्ने भन्ने निर्णय भएको छ र त्यसको साथसाथ चाहिँ अहिले चाहिँ काठमाडौँ जिल्लालाई चाहिँ हामीलाई चाहिँ कोरोना संक्रमण बढेको हुनाले बैसार से काठमाडौँ भीतर के पावनि तिहार सुरक्षित तौर से मनाबऽ सेहो आग्रह कयल गेल अछि। कोरोना संक्रमित बढ़ैत गेलाक बाद सरकार उपत्यका में सवारी साधन में जोर बिजोर प्रणाली लागू कयल गेल अछि। तहिना राति 9 बजे बाद भिनसर 5 बजे धरि चलफिर तथा सवारी साधन संचालन करब सेहो बंद केने अछि। राष्ट्रीय सभा अंतर्गत के समिति सब में भेल सभापति के निर्वाचन में सब समिति के सभापति सब निर्विरोध निर्वाचित भेल छथि। शुक्र दिन सिंहदरबार में बैसल चारूटा समिति बैसार सँ निर्विरोध रूप में सभापति निर्वाचित केने अछि। तहिना दिगो विकास तथा सुशासन समिति में माननीय तारादेवी भट्ट, विधायन व्यवस्थापन समिति में माननीय परशुराम मेघी गुरुंग, प्रत्यायोजित व्यवस्थापन तथा सरकारी आश्वासन समिति में माननीय रामनारायण बिडारी आ राष्ट्र सरोकार तथा समन्वय समिति में माननीय दिल कुमारी रावल थापा पार्वती सभापति में निर्वाचित भेली अछि। एहिसँ पहिने बृहस्पति दिन भेल उम्मीदवारी दर्ता में चारूटा समिति में एकल उम्मीदवारी पड़लाक बाद समिति ओकरा सबके निर्विरोध निर्वाचित केने छल। निर्वाचित भेलाक बादो समिति सभापति सब विगत के अनुभव आ अनुभूति के समेट कऽ समिति के प्रभावकारी रूप में आगू बढ़ेबाक बतौने छथि। आभार व्यक्त गर्दछु। मान्य सदस्यज्यूहरूले पनि आकांक्षा राख्नु भएको छ, मलाई निर्देशन गर्नुभएको छ। मलाई आगामी वर्षमा यस्तो काम गर्न पा जुन महत्त्व र संवेदनशीलता थियो त्यो भित्र रहेर हामीले त्यो विषयसँग जोडिएका सरकार नेकपाक एक गोटे सरकार सँ मनोनीत आ एक गोटे नेपाली कांग्रेस के सांसद छथि। राष्ट्रीय सभाक विषयगत समितिक सभापति आ समिति सदस्य के कार्यकाल 2 वर्ष रहबाक व्यवस्था अछि। 34 गोटे स्वास्थ्यकर्मी आइसोलेशन आ क्वारेंटाइन में बैसलाक बाद राजविराज स्थित गजेंद्र नारायण सिंह अस्पताल के इलाज सेवा शुक्र दिन सँ बंद होबय के अवस्था में पहुंचल अछि। चिकित्सक आ स्वास्थ्यकर्मी धमाधम संक्रमित होबय लगलाक बाद शुक्र दिन भिनसर सँ सर्जिकल आ आकस्मिक सेवा बंद कयल गेल अछि। अस्पतालक निमित्त medical superintendent doctor Ranjit Jha 7 गोटे स्वास्थ्यकर्मी आइसोलेशन में आ 4 गोटे चिकित्सक सहित 27 गोटे स्वास्थ्यकर्मी क्वारेंटाइन में भर्ना भेला के कारण सर्जिकल आ आकस्मिक सेवा बंद कयल गेल जानकारी देने छथि। एनेस्थेस्टिक के डॉक्टर समेत क्वारेंटाइन में रहला कारण गायनो में सेहो शल्यक्रिया सेवा बंद भेल अछि। डॉक्टर झा कहलनि बाकी रहल 5 गोटे चिकित्सक आ 4 गोटे स्वास्थ्यकर्मी क 9 गोटे के भर में अस्पताल कोना क संचालन कयल जाय। 7 दिन में 7 गोटे स्वास्थ्यकर्मी कोरोना संक्रमित भेल आ ओकरा सबके संपर्क में आयल 4 चिकित्सक सहित 27 गोटे स्वास्थ्यकर्मी क्वारेंटाइन में बैसला सँ जनशक्ति के चरम अभाव भ स्वास्थ्य सेवा प्रभावित भेल डॉक्टर झा के कहब छनि। एक दिस स्वास्थ्यकर्मी संक्रमित होइत जा रहल आ दोसर दिस आकस्मिक कक्ष, ओपीडी, इंडोर आ गायनो के संगे आइसोलेशन में सेहो स्वास्थ्य सेवा प्रदान कर पड़बाक स्थिति के कारण जनशक्ति के चरम अभाव भेल बतौबैत डॉक्टर झा एहि दिस प्रदेश आ संघीय सरकार से आवश्यक पहल क देबाक लेल आग्रह समेत केने छथि। इलाज सेवा बंद भेलाक बाद बाहर से इलाज के लेल आयल रोगी सब राजविराज में एम्बुलेंस बुक क धरान विराटनगर लगायत के स्थान में इलाज के लेल जाय हेतु बाध्य भेल छथि। एम्हर सप्तरी में दैनिक संक्रमित फैला पड़ैत गेलाक बाद स्थानीय प्रशासन जिला भरि साउन 26 गते धरि के लेल निषेधाज्ञा जारी केने अछि, जे कारण बाजार सब सुनसान बनल अछि त जनजीवन कष्टकर बनैत गेल अछि। जिला में शुक्र दिन धरि में संक्रमित के संख्या 557 पहुंचल जिला स्वास्थ्य कार्यालय सप्तरी जनौलक अछि। कोरोना वायरस संक्रमण बढ़ैत गेलाक बाद शुक्र दिन से कपिलवस्तु में अत्यावश्यक बाहेक के सब सेवा बंद करबाक निर्णय भेल अछि। जिला स्तरीय संकट व्यवस्थापन समिति के बैसार से सरकारी कार्यालय, बैंक तथा वित्तीय कार्यालय से प्रदान कयल जाय वाला सब सेवा आ सार्वजनिक यातायात के सेवा शुक्र दिन से पूर्ण रूप में बंद करबाक निर्णय भेल। शुक्र दिन से 32 गते राति 12 बजे धरि के लेल 10 दिन के लेल अत्यावश्यक बाहेक के सब सेवा बंद कयल गेल प्रजीय दीर्घ नारायण पौडेल बतौलनि। उक्त अवधि में जिला में जोर बिजोर नंबर के आधार में सवारी साधन संचालन कर देबाक निर्णय भेल अछि। प्रदेश में सबसे बेसी आ देश में 5म बेसी संक्रमित कपिलवस्तु में छथि। जिला में कोरोना संक्रमित के संख्या 840 पहुंचल अछि। अब एकटा आर्थिक समाचार। कोरोना के संक्रमण बढ़ल संगे दैनिक कीर्तिमान बना रहल सोना के दाम आइ दोसर रिकॉर्ड बनौलक अछि। सोना के दाम आइ भरी में 1000 रुपया बढ़िकऽ भरी के 1,03,500 रुपया निर्धारण भेल नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जनौलक अछि। काल्हि भरी में 1100 रुपया बढ़िकऽ सोना के दाम भरी में 1,02,500 रुपया निर्धारण भेल छल। अंतर्राष्ट्रीय बाजार में सोना में लगानीकर्ता आकर्षित भेल मुदा उत्पादन कम भेल तथा पैघ देश बीच द्वंद्व बढ़ैत गेला सँ सोना के दाम लगातार आसमान छू रहल महासंघ अंतर्गत के दाम निर्धारण समिति संयोजक तेज रत्न शाक्य बतौलथि। तहिना चांदी के दाम सेहो आइ रिकॉर्ड बनौने अछि। चांदी आइ भरी में 60 रुपया बढ़ि भरी के 1405 रुपया पहुंचल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति कदिया जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।